नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक स्वास्थ्य विभाग में सत्ताक राजनीति खेलक मामला सोझा आयल अछि। एकटा अधिकारी ट्रांसफर लिस्ट जारी करै छै आ दोसर अधिकारी ओहिमे गलती निकालि कऽ ओकरा रद्द कऽ दै छै। 500 कर्मीक स्थानांतरीकरण दुनू अधिकारीक बीचक झगड़ा में फंसल अछि। विभागक ओएसडी यानी विशेष कार्य पदाधिकारीक आदेश अपर मुख्य सचिव ओएसडी निरस्त कऽ तबादलाक सूची के रद्द कऽ देने अछि। साँझ में जारी भेल अधिसूचना भोर धरि रद्द भऽ जाइ छै। जून में एनएम, एएनएम आ फार्मासिस्टक स्थानांतरण भऽ गेल छलै। स्वास्थ्य विभाग साँझ में तबादलाक अधिसूचना निकाललक आ दोसर दिन भोरे कार्यालय खुजत देरी स्थगित कऽ देलक। बदली मुख्य स्वास्थ्य निदेशक राकेश चंद्र सहाय वर्मा द्वारा कयल गेल आ विभागीय अपर मुख्य सचिव ओएसडी सतीश रंजन सिन्हा द्वारा एकरा रद्द कयल गेल। स्थानांतरण रद्द करबाक पाछू ई तर्क देल गेल जे तबादला नियमक अनुसार नहि भेल अछि। विभागीय ओएसडी शिशिर कुमार मिश्र द्वारा अनुमोदन कयल गेल छल आ स्वास्थ्य विभागक अपर मुख्य सचिव प्रत्यय अमृतक द्वारा एकरा स्थगित कऽ देल गेल। विभागीय पत्रक बदला में लिखल गेल जे जून 2023 में धारा 4 के सबटा पद पर स्थानांतरण पोस्टिंग प्रतिनियुक्त आदेश अछि जे महानिदेशक राकेश चंद्र सहाय वर्माक हस्ताक्षर में जारी कयल गेल छलै। एकर बाद एहिसँ संबंधित शिकायत विभाग में भेटल। शिकायत पर विचार कयल गेल आ एकरा सही पायल गेल। एहि तबादलाक विशेष कार्य पदाधिकारीक मंजूरी भेटल जे कतहुसँ एहि लेल पदीकृत नहि छलाह। ट्रांसफर में बहुत रास गलती भेल। ओएसडी द्वारा अनियमित काज कयल गेल अछि। एतबे नहि, बहुतोक बदली के गृह जिला में तैनात कयल गेल। पत्र में कहल गेल अछि जे ओहि जिला में कतेको अधिकारी सबके एक कार्यालय से दोसर कार्यालय में तैनात कयल गेल अछि। पूरा मामलाक जांच लेल एकटा समिति गठन कयल गेल अछि। समिति में स्वास्थ्य समितिक उप सचिव राजेश कुमार, बिहार चिकित्सा सेवा एवं आधारभूत संरचना लिमिटेड प्राइवेट के महाप्रबंधक अधिप्राप्ति रविंद्र कुमार, स्वास्थ्य विभागक ओएसडी रेणु कुमारी के शामिल कयल गेल अछि। केहन लागल ई हाल समाचार से कमेंट में लिख कऽ कही। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।